प्रोग्राम कहै छियै करबै, अखनी तक राम खेलौन जी नहि एलै ग। पब्लिकके एते इन्वाइट कऽ देने छियै, राम खेलौन जी नहि एलै ग। मतलब प्रोग्राम कऽ लेलियै, राम खेलौन जी एबे नहि केलै, तऽ केना हेतै प्रोग्राम से बताउ तऽ। अच्छा ठीक छै, रुकू तऽ हम फोन करै छियै। तऽ सब दिना फोन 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 फोन, एते देर से कहै छियै फोन, एते देर से अहाँके फोन नहि भेल कयल अखनी तक? कमलेश जी के कहै छलियै भेजने। कब भेजने तऽ छलियै, आब एलै फोन नहि। करियौ, कमलेश जी कतऽ है? कमलेश जी फोन डायरेक्ट देने छै फोन राम खेलावन जी अपने, तऽ हुनके फोन कऽ दै छियै। करियौ हुनके बुझियौ। हमरा लग फोन करियौ ने, तखनी से अहाँ कहै छियै फोन करै छियै, फोन करै छियै, अखनी तक अहाँ फोन नहि केलियै ग। समय मतलब बहुत एते भऽ आब समय लेट भऽ रहल छै, 7 बजि रहल छै राति, पब्लिक सब सबटा जुटि रहल छै, बिस्तारा सब लगल छै, आ तब अखनी तक कहै छियै फोने करबै, फोने करबै, खाली फोने करैत रहबै? हे आँय? कमलेश भाई दारू तऽ नहि पियऽ लगल ओनी अखन तक नहि आयल, एकर मतलब कमलेश जी तऽ चलि, कमलेश तऽ चलि एलै ने। हैया कमलेश छै आबि बैठल, से गेलै, नहि ओ देखै कहलकै छै, आबै कखन छै, के बात एलै ग? भेलै, कहलकै आबै छियै, तऽ रुकू फोन करै छियै राम फोन खेलावन। करू तऽ। अरे किया तोरा के उगताइ छै सब? आबै है ने, बात भेलै ने। हमरा हमरा जब कहीं भेजने छलियै अहाँ सब एक बेर आबि फोन रहल लगाउ हमरा तऽ। बात भेल छै। तऽ कते कखन देर लगतै छी अहाँ सब? अरे कखन बात भेल छल अहाँ? अब ये तुरते बात भेलै की यऽ। कहलक? कहलकै हम लौका क्रॉस कऽ नहि गेलहुँ। औतै अगर तऽ अतबो आदमी भऽ जेतै, 10-15 ए आदमी तऽ छियै ने। जब जब राम खेलावन जी के नाम देने छियै प्रोग्राम मे, ओ नहि औतै तऽ केना हेतै? से फोन लगा कऽ देखियौ ने। अच्छा पहिले फोन लगाउ, पहिले फोन। की कहल, आबै छियै? हँ, कहलकै तऽ आबै छियै। कहलहुँ तऽ अहाँके विश्वासे नहि छल हमरा पर अहाँके सबके। ए अहाँके कोन अहाँ तऽ दारू पी कऽ कतहु सुति रहै छियै। केना तऽ बात केना भेल अहाँके? एखन गप मिलल ने अहाँके? एक भिन सर के लिए आलियै। 8 बजे अहाँ गेलियै। 8 बजे कहै मे करै मे फरक छै कि नहि छै, से पहिले कहू तऽ। 8 वएह दुआरे सबेरे अहाँके भेजलहुँ ने। तऽ फेर टाइम से अहाँके आयल ने यौ? जाइमे टाइम लगै टाइम रोड तऽ एहन खराब छै जे अहाँ तऽ गेबे नहि केलियै उमर मे, आधे रास्ता से घुरि जेबै। सबेरे सब कथी लए जगह के रोड भेजलहुँ? बनि गेल है नेपाल के, सब जगह रोड बनल। सब जगह नहि बनल छै अग्नि। अच्छा हल्ला नहि करब, 5 मिनट में कहलकै आबिए रहल छी तऽ आब। देखियौ राम खेलावन जी, देखियौ तऽ। आबि गेल। बड़ लेट कऽ देलियै यौ। एहन करबै कि दोसरो ठिना जाबे, तेसरो ठिना, आ हिनका कहने रहियै जे रे जो ओतऽ जाइए टा पड़तौ। अच्छा बैसू, बैसू। कुर्सी कुर्सी। देखियौ लेकिन कते पब्लिक देखो, तबाह तबाह कऽ कऽ हमरा छोड़ि कुर्सी देलियै। दे बुआ। बैसू तऽ। बैस ना, बैठबी पहिले मिला के बैठ। एगो तू ओहि के आइ के गड़बड़ हेतौ ओहिठिना तऽ बुझै छियै, फेर औट ना तू। बैठ जा, बैठ। दे तऽ कुर्सी दियौ। बैसू बैसू। एके ठिना बैठबी? नहि, अलगे अलगे बैठ जा। पहिले चल। और घुसाओ ना कनी। कथी लगै छै इहो सब बैठतै कि तू ही टा बैठबी? बैसू ने, बहुत जगह छै यौ। जगह बहुत छै, पूरे बिछौना लागल छै अहाँ सबके इंतजार मे। देखियौ कते कते लेट कऽ देलियै अहाँ राम खेलावन लेट जी। नहि केलियै सर, हमरा लेट भैया केलकै हँ। की कहलक भैया से? हौ की कहबै, घर के बात छै, छोड़ि दियौ, ओहिठिना रह दियौ ओकरा। क्यों रामचंद्र जी, कते सवेरे अहाँके? यौ सर, ई सब दिन एके रंग रहि गेलै। कहैत रहियै पढ़ै लए तऽ कहै खाली डॉट आ कॉपी के जे छै से बर्बाद केलकै। एको रत्ती 400 राखने रही तू? फेर हमरा अहाँके दिशा नहि ताकू ने, की चार करी? सौ राखने रही। एक दिना कहलियौ नहि पढ़बै तऽ कहली ठीके छै, बगड़िए तगड़िए चल। चुप न रे। हे अहाँ सब अपना में फजगज नहि करू। हमरा और यहाँ पर एते आश्रित भऽ के लौलिएगा जी, तब जी अपना सर, सब कहू ने। अहाँ सब अपने में फजगज करै हँ, छी। तऽ हमर की केना प्रोग्राम करब? केना हेतै से पहिले की सोचियौ करऽ ने। पड़तै सर, कहियौ ने। नहि तऽ हमर प्रोग्राम एकदम जाय जाय भऽ जाय से करियौ अहाँ सब बस। अपने सर जी प्रोग्राम के लेल टेंशने नहि लिअ पूरे। अच्छा हँ तऽ जेना बढ़िया हेतै जे करऽ पड़तै। हँ तऽ बस भऽ गेलै, हमरा आरके काम से काम छै। ओहिके लेल जे छै से अपने कहि देलक तऽ भए गेल। भऽ गेलै ने, भए गेल, कहि देलकै अहाँके तऽ भए तऽ गेल। एको रत्ती विश्वास नहि छल ग। देखियौ ई गेल छल अहाँ लग ई कमलेश जी? गेलै कनि लेट से। पुछियौ ने सर से देखियौ पहिले। तऽ अहाँ 8 बजे कहै छियै हम अरे सबेरे। अपना और के नेटवर्क में नेपाल में नेटवर्क के फरक छै ने, टावरे नहि पकड़ैत रहै छलै। 8 बजे भेजलहुँ तऽ 4 बजे तक अहाँ कतऽ? जाय में फेर टाइम लगै है ने। कते टाइम लगै छै? टाइम लगै छै, ओहि जगह रोड गड़बड़ बड़ छै। एते कतौ धऽ यौ अग्नि देने। भर घर 1.5 घंटा में यहाँ के घर पर हम चलि एलियै। देखियौ। आ यहाँ के भोरे 8 बजे बहरेलियै तऽ 4 बजे तक रास्ता में की करै छै? यौ इंडिया में बुझै बंद नहि भऽ छियै गेल यौ, छै ने। इंडिया में बंद है ने, एहि दुआरे ही नेपाल एके गेलै पीठ ग। गेलियै, यहाँ टा गेलियै, एलियै नहि, जे नहि हमरो तऽ आबऽ पड़लै। अहाँके तऽ हम देखा गेलहुँ ने, हमरा अंदाजे जाय पड़लै ने, ताहि लऽ बुझि कऽ कनि गेलियै घुमि फिर रास्ता के जाय तऽ पड़लै। ओने ससुरारि कोना यऽ, ओने ने बरदा गेलियै यऽ। ओना कतऽ छै ससुरारि? तब कोना यऽ? हम कहलियै जे छै रामे खेलौन जी लगमे, ओकरे कहबै कि चलू कहूँ से घुरि फिर अबै छी। तब एलियै ओते अबेर कऽ। की बोले टाइम पर तऽ अपनो आबि गेलियै। चलू, प्रोग्राम के लेल अपने टेंशन नहि लिअ। प्रोग्राम जेना बढ़िया है, राम खेलन जी और हम पहुँचल छियै तऽ ओहिमे कोनो दिक्कत नहि है। सएह तऽ जेनाहिते नाम अहाँ आरके चलि रहल छै यूट्यूब पर पूरा, तेनाहिते हमरा आरके यूट्यूब हु सकल है जे उतारि दियौ हमरा आरके हँ, यूट्यूब। हेतै, हेतै, ओहिके लेल बुझलियै? जैसे युवा ग्रुप सिहला के नाम हमरा एकदम था छै जे युवा नाम ग्रुप रोशन सिहला, भऽ जाय। हँ हँ जी, ई सब हमरा था यऽ, ओहिमे नहि कहऽ पड़त। ई सरस्वती पूजा के शुभ अवसर पर की कहै छै एकरा? की भेलै? जान ओते जोर कहली नाश्ता चाय वही ने हेतै। आबै छी तऽ आबै छी, पेटो लए कऽ संगे कऽ आबै छी। पेट के ताब ओहिने राखि देबी तऽ नहि हेतौ। खाय वाला रहै छै दस घरे जाइ छी आ भुखलामे हमरा लाबै छी। भूखल छै यानी मर दाँत तोड़ि देतै तऽ लागै। नहि बुझलियै सर, ई दोसरे गप कहै छलै, एकरा कनि बाजार जाइके छै, की हड़बड़ छै। की कथी ला बाजार जेतै? यौ, दारू तारू के बात हैत तब नहि ने, दारू वाला बात नहि, हमरा सब कुछ चीज करबे नहि करै छी। हमरा बिहार सरकार बंद कऽ देने है दारू। बढ़िया केने यऽ, हमरो नेपाल में बंद भए जेतै तऽ बढ़िया भए जेतै, एकरो झंझट हटि जेतै। अहाँके नेपाल में नहि लगौने छै, और दारू पियै लए जाइ ठाम सँ। भात खाय लए छोड़ि दे, 2 दिना नहियो खेतै चलतै, लेकिन ओहि बगैर एकरा नहि बनतै। तोहे बुझै छी, हे तोहे बुझै छी, सब दिना हम जे आबै छी बगैर भाते खाना दे छै ये। नरकट गढ़ाइत रहै छै मुँह। ठीके अहाँ कहलियै, हमरा फोनो पर कहै छल हमरा व्यवस्था कऽ देबै। फोन से डायरेक्ट गप करबै तऽ कतौ रहबै तऽ भभक चलि जायत। फोन मे भभक ढुकि जेतै। अरे तोरी में मुँह लऽ कऽ बजै छी ने फोन मे, हँ भए तऽ गेलै जेबे कर। बुझि गेलियै तू कते दिमाग के लोक छी। अथी सर बुझलियै ने, की कहै छै जे, हँ कही ने अपना से नहि छौ काज, छोड़ दे हमके बेचारा। यौ सर ओना से एलै भूखले आ ओकरा ओहिठाम से लाके चलि एलै। तेना साफ साफ अहाँ सब कहियौ ने तऽ की झूठो कहबै, के अहाँ सब सब साइड में केला जाइ छियै बिचारा डायरेक्ट से नहि कहै छलै। कहलियै कनि खाय दे घर में, से बात कहलकै लेट भए जेतौ, आधा घंटा तऽ लेटे छी और लेट भए जेतौ, ताहि दुआरे कते से काट गेल छै, हमरा पहिले व्यवस्था कए दिअ। अच्छा पहिले यौ जहिया से देखै जो ब्रेड लगाओ तऽ अच्छा ब्रेड दियौ प्रमोद जी, यै ब्रेड लऽ दियौ, देखियौ मेला तेला सब लगल छै ओहिजा। पहिले नाश्ते कऽ लिअ, अहाँ सब भूख लागल छै। बाटे में पानि पी। नहि हिनके के दे। कागज में दियौ कागज। पहिले हम टेस्ट करतियै, कनिये दियौ ने पानि। नहि, नहि, एक एक एकेटा दियौ ने, एकेटा दियौ। कथी कथी कहलकै गो? बढ़िया ब्रेड छियै, ब्रेड। ओ हम दाँत नहि देने छी। बुढ़बा खेने छलहुँ बुढ़बा। ओकरा दाँत नहि छै, ओकरा खोच गेल है। सूट वाला बुढ़बा ऊ ऊ ओते कड़ा चीज पचबऽ अहाँ सकतै। सबके देखियौ गरमे गरम ब्रेड बनै छै। देखियौ हुनके दियौ। हँ लिअ। गरमे गरम। हिनको एगो दैतियै। नहि ओ खेना देखी ने कते पेट आगू छै। हँ हँ से तऽ पेटो पेट देखै बुझाइया। छियै ने ओहिना छै। हमर पेट आगू छै, एकर पेट पाछू मे छै। कनि ओहिमे से खा ने लिअ यौ। नहि नहि सर, खा लिअ। चलिए जेबो हम एखनी, बेसी हमरा अथी करबी तऽ। आहे अहाँ सब अपना में फजगज नहि नहि पहिले करू। नाश्ता नाश्ता पहिले नाश्ता करू, नाश्ता नाश्ता के करू। सब बैठल छै तोरा खा छै। बुझै छी कि नहि बुझै छी? कहने रहै ने घरमे से। कोन गाँव पहुँचल छी, कोन व्यक्ति लए पहुँचल छी, था छौ तोरा। ले तऽ हमरा कथी लए बजबै छी? अखनी ब्रेड देलको, कने कला में चाय देतो तब पान देतो, खाइते खाइते एहिना तू मरि जिय। एके बेर दए दै छियै सब चीज तऽ नहि हेतियै। सब बात के तऽ मुड़िए तोड़ि दै छै, एके बेर सब दए अरे कखनो देबे करतै आ एके बेर दए दै छियै तऽ अपन भरि तार जे हेतियै से अच्छा चुपचाप नहि बुझलियै सर, कनिए टा से एहिना छै। अच्छा कनि खा लियौ। हँ खायमे जे छै ने कनिए टा से हमरा अवहेला केना छै, बड़ी अवहेलामे छियै हम। हँ ई हमर सौतेला बाप महत छियै। नहि तऽ से अहूँ में कमी यऽ तब, जब ओकरे आमने सामने एते आदमी के बीच में जे कहि रहल यऽ तऽ सतबै छियै तब ने कहै। नहि भाईजी नहि बुझलियै बात, कनिए उल्टा मे कहलियै, कहलियै तब चुप हेतै। बड मानदान हम दुलारिये सब पला गेल छी, से बात कहलियै यहाँ के कोनो नहि कोनो। ओते नहि हमरा सब तऽ जे बजबै सएह ने ओते विश्वास दुलारू करबै। नहि करतियै ने तऽ ई कोनो बेसी उमेर नहि भेल छै एकरा। अरे भैया कनिए चिक देबो। नहि खेबै हम। कते उमर खा गेल छै रे, खा खा नहि गेल छै, खा गेल छै। हे, कोनो कहै छै कोनो चीज दैत रहै छै तऽ मने टप टप लोक छै तऽ ला दै छ। बुझै छी ने किछु? लाज नहि करू, खा खाउ नहि कोन हे, खाउ ने खो ने तू। खाउ खाउ। खाउ ने अहूँ। कोन गो दिमाग खराब छौ तोरा रे। तब ओते देखबै। कहैया तऽ खा ले। हे, ले, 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 खा हँ देखियौ अहाँके भाइयो रुसि रहल। छोट भऽ कऽ रुसि रहलै। एगो अहूँ खा लिअ। सर और सबके खेतिए ने दै ने कनि कनि कनिए के। अपना लए राख एक अहले दए दे, दए दे तोँ खा ले। नहि अहाँ खाउ ने, हमरा सब अहाँ सब हमरा आरके जे खेना घरे नहि छौ, ओ सब घरे लए छलै, खेना छलै। अहाँ सब दूर से एल छी। घासे नहि छौ। हले सेटा खा ले। कहै छै हाथी मरबो करै छै तऽ गधा सब ऊँचे रहै छै, सएह बात छै। अब हम 2 दिना 1 दिना नहि खाइ छियै आ खेनो रहै छियै 4 दिना ई 5 दिना भुखलो रहै छै तऽ हमरा सोच करे रहै छै। तऽ देह से तऽ बुझाइया से नहि छै, कुछो नहि बागै छै, सब कुछ खेलक। आ तू तऽ नहि बागै, तू तऽ सब कुछ बागि दै छी। भैया देख छौ मोन खेबो इतना लाज होइया तो। जल्दी खा के जल्दी तऽ अथी एतऽ तऽ राखि दियै। राखि देबौ। नाश्ता हेतौ ने रस जो ने रे।